भोर प्रणाम। तऽ केहन छी अहाँसभ? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। अहाँ सबके स्वागत छै आजके 52वां ब्लॉगमे। आइ हमर 52वां दिन भऽ गेल ब्लॉग बनाबैत बनाबैत, आओर अहाँ सबके सपोर्ट धीरे धीरे दिख रहल अछि, मिल रहल अछि, तऽ नीक लागि रहल अछि। एनाही सपोर्ट करैत रहू। आओर साथमे हमर आइ छथिन दुर्गा बेटी, जेकि जागि गेल छथिन सबेर सकाल आ तैयार तैयार भऽ गेलखिन हँ। देखै छियै, तैयार तैयार भऽ गेलखिन हँ, सबेर सकाल जागि गेलखिन हँ। गुड भोर कहि दियौ सबके, कहि दियौ गुड भोर, कहि दियौ गुड भोर। हँ, तऽ हमहूँ रेडी वेडी भऽ गेलहुँ हँ फटाफट। मतलब उठलहुँ हँ 6 बजे, उठल छलहुँ, वी सी मे ज्वाइन केलहुँ। वी सी मे ज्वाइन कऽ कऽ फेरोसँ सुता गेल। ज्वाइने छलहुँ वी सी मे, ओहि समय फेरो सुता गेल। फेरो दोबारा उठलहुँ हँ 8 बजेके अराउंडमे। 8 बजे उठलहुँ हँ, ओकर फटाफट रेडी भेलहुँ हँ, फ्रेश फ्रेश भऽ कऽ रेडी भेलहुँ हँ। आओर आब जे भी नाश्ता वगैरह मिलत, गृहमंत्री जी देथिन, नाश्ता वास्ता बना कऽ रखने छथिन, तऽ ओ नाश्ता करब। ओकर बाद फेरो निकलब मार्केट, कियाकि आइ जाइके अछि लगभग सारा डिस्ट्रीब्यूटरके पासमे। आओर रीजन छै एन ओ सी सबसँ लेबऽके छै, आओर साथे लड़का सबके पास वेरिफिकेशन करऽके अछि। तऽ लगभग सारा डिस्ट्रीब्यूटरके पास, मतलब पाँचो डिस्ट्रीब्यूटरके पास जाए पड़त। मेन छै एन ओ सी लेबऽसँ ज्यादा पास वेरिफिकेशनके चक्करमे जाए पड़त। तऽ चलू फेर कहीं नाश्ता वास्ता कऽ दै छी फटाफट, ओकर बाद निकलै छियै। देखियौ, दुर्गा बेटी छटपट कऽ रहल छै। की भऽ गेल दुर्गा? की भऽ गेल अहाँके? अरे की भऽ गेलै? की भऽ गेलै दुर्गा? अच्छा, एतऽ बैठू, कनिक छाउ पर आबि जाउ, कनिक छाउ पर आबि जाउ। अहाँ अहाँके दिक्कत भऽ रहल अछि कि बैठेमे? आब ठीक छै? आब कम्फर्टेबल छै? कम्फर्टेबल नहि छलखिन बैसैके। चलू फेर नाश्ता करै छी, ओकर बाद निकलै छी मार्केट। देखियौ तऽ नीरज भाई के साथ मधुबनी आबि गेल छी। नीरज भाई साथमे छथिन आओर दीपक भैया साथमे छथिन। तऽ निकलो अब नीरज भाई के साथ कनी काल में खुटौना बाहुबली से बाहु के बाहुबली में इसमें वो खुटौना में नीरज भाई के छलै काज छलै आ दीपको भैया छलखिन साथमे, तऽ साथमे जा रहल छी। तऽ दीपक भैयाके ओतऽ फोन पे के ऑफिस छलै पहले, जेकि फोन पे डिस्ट्रीब्यूशन ओ छोड़लखिन, लेकिन ऑफिस अखन तक खाली नहि केलखिन हँ। तऽ साथेमे हम दुनू ओहि समयमे डिस्ट्रीब्यूशन जखन छलै, तऽ साथमे हमहूँ फोन पे मे काज कऽ रहल छलहुँ। तऽ हमरो तऽ दीपक भैया बात केलहुँ दीपक भैया से कि जा रहे हैं उधर बाबूर साइड। तऽ ओहो कहलखिन ठीक छै, चलू। तऽ ओतऽसँ हुनकर ऑफिसके जे भी सामान छै, ओ खाली कऽ कऽ लदवा कऽ लऽ एबै आ साथमे नीरज भाइके साथ घुमनाइयो भऽ जेतै, नीरजो भाइके काज भऽ जेतै, किएकि नीरज भाइके पास गाड़ी नहि छलै। एहि लेल नीरज भाइ कहलखिन कि चलू साथमे। हँ, तऽ एक पंथ दुइ काज भऽ जायत। तऽ अखन रुकल छी ओना सुमन भैयाके ओतऽ, किएकि एगो गाड़ी पर 3 आदमी जा नहि सकै छै। तऽ सुमन भैया कहलियै कि अहूँ चलू साथमे, दूगो गाड़ी रहतै, 4 आदमी रहतै, तऽ आरामसँ जाकऽ जे भी काज छै ओ काज कऽ कऽ आबि जेबै। देखियौ तऽ दीपक भैया हमरा लेल की लऽ कऽ एलखिन हँ। दीपक भैया हमर आईफोनके लेल कवर लऽ कऽ एलखिन हँ, देखै छियै। तऽ thank you दीपक भाईजी। इएह छथिन दीपक भाईजी, कवर लऽ कऽ एलखिन हँ आईफोनके लेल। खूबसूरत लागि रहल छै। फाइनली हम चारू बिहार के लाला बनि कऽ, देखै छियै जी हो, बिहार के लाला, बिहार के लाला बनि कऽ निकलि चुकल छी बाबूबरही के लेल। अखन अहाँके मधुबनी से राजनगर वाला रोड पर छी। अहाँके ई रोड बेलवार होइत, मतलब बेलवार से निकलि गेलहुँ हँ, आगे अहाँके डायरेक्ट राजनगर आयत सीधे। तऽ ई अहाँके मधुबनी से निकलै छियै लहेरियागंज, ठीक छै, लहेरियागंज होइत अहाँ बेलवार सीवी पट्टी वाला रोड पर आबैत, ओकर बाद घुमि जेबै, सीधा चलि जेबै तऽ अहाँके चलि जायत ओ रास्ता खजौली। आओर बेलवार से आगे आबि कऽ एगो टर्निंग छै, हनुमान जी के मंदिर के पास से घूमबै जखन दायाँ हाथ पर, ओकर बाद ओ रोड अहाँके सीधा चलि आयत राजनगर। तऽ ई एखन हमसब राजनगर वाला रोड पर छी। राजनगर पहुँचब लगभग 5 से 7 मिनटमे राजनगर पहुँच जायब। आओर राजनगर वाला रोड पर एतऽ देखबै तऽ अहाँके सहस्त्र सीमा बल छै, 18वीं वाहिनी सहस्त्र सीमा बल देखै छै। ई एस एस बी कैंप छै एतऽ, छोट मोट कैंप छै, बहुत पैघ कैंप नहि छै एस एस बी कैंप। ओना राजनगर मेन जे कैंपस छै, ओतऽ पर मेन कैंप छै, आ ई ओकरे एगो पार्ट अछि। तऽ एतऽ छोट मोट कैंप अछि। बीच रोड पर एहन ब्रेकर किया दऽ दै छै? दिमाग खराब भऽ जाइए। एहन ब्रेकर पर गाड़ी एना कुदकै छै कि की कहू। मौसम बहुत ज़्यादा ही आइके हिसाबसँ फेवरेबल भऽ गेल अछि। मौसम एकदम खूबसूरत अछि, ठण्डा ठण्डा मौसम कऽ देने छै पूरा, तऽ मौसम नीक अछि, मतलब जायमे ओहन कोनो धूप नहि लागि रहल अछि। आ दोसर चीज तौलिया रखने छी तऽ व्हाइट तौलिया अछि, तऽ उजर गमछा ओनाही अहाँके धूपके छै ओ की कहै छै अहाँके सोखै नहि छै, ओ फेकै छै धूपके, रिफ्लेक्ट कऽ दै छै, तऽ उजर गमछा रखने छी। दीपक भैया सुमन भाई सब ओतऽ आगे जा रहल छथिन। देखियौ पहुँचऽमे लगभग हमरा लागैए बाबूबरही तकरीबन आधा घंटा से 45 मिनट, 45 मिनट नहि, आधा घंटामे पहुँच जायब। बाबूबरही पहुँचब, ओकरा नीरज भैया चलि जेतै हुनका रिलेटिवके ओतऽ जाके, नीरज भैया चलि जेतै रिलेटिवके ओतऽ, ओकर बाद हमसब फटाफट जे भी सामान खाली करब, ओकर बाद फेरो निकलि आयब। ओना प्लान इहो अछि कि खुटौना तक जाके, किएकि खुटौनामे एक जगह पर अंडा भुर्जी बढ़िआँ बिकै छै, ठीक छै। तऽ जखन बाबूबरही जा रहल छी तऽ कनिक आगे आओर बढ़ि जाउ, लेकिन देखियौ आब कतऽ तक जाइ छी। मोन हैत तऽ जेबो करब खुटौना, नहि मोन हैत तऽ नहि जायब खुटौना। देखियौ देखियौ राजनगर एंट्री मारि देने छै। राजनगरके एतऽ पर अहाँके गुमती छै, देखै छै राजनगर थाना, उत्क्रमित उच्च मध्य विद्यालय परिहारपुर। तऽ आगे गुमती छै, गुमतीके जस्ट बाद राजनगरके मेन बाजार आबि जेतै। पहुँच गेल छै पिपरा घाट। पिपरा घाटके पुल अछि, कमला नदी छै, कमला नदी बहै छै एतऽसँ। पिपरा घाटके पुल छै, कतेक पैघ नदी छै पिपरा घाटके पुल अछि। आर एतऽ शायद कमला पूजा होइ छै या किछु होइ छै, तऽ एतऽ पूजा होइ छै। दीप प्रज्वलित भऽ कऽ पूरा जय माँ कमला कमली लिखाइ छै। नया नया कंस्ट्रक्शन पहले आबै छलहुँ फोन पे मे, तऽ ओहि समयमे ई सब टूटल फाटल नहि छलै, पूरा पुल एतऽसँ ओतऽ तक पूरा बनल छलै। लेकिन नया नया कंस्ट्रक्शन वगैरह भऽ रहल अछि। इहो इधर इम्हरो अहाँके पुल बनि रहल अछि। कियाकि कमलाके मुँह एतऽ तक अछि पूरा, आओर पूरा कमलाके मुँह पर नहि अछि पुला बनल, तऽ पुलाके निर्माण एतऽ आओर भऽ रहल अछि। देख रहल छी एखनो तक वर्क प्रोग्रेसमे छै ई सब चीज। बाप रो, रोड खराब भऽ गेलै। पिपरा घाट पहुँच चुकल छी। पिपरा घाट कहियो आउ तऽ पिपरा घाटके पान जरूर खाउ। पिपरा घाटके पान बड़ा फेमस छै, बहुत नीक पान बनाबै छै पिपरा घाटमे, खासकर मीठा पान। पिपरा घाट कखनो आउ तऽ पान जरूर खाउ, एते पड़ै छै अहाँके पान। झकास पान भंडार, एहिमे नीक पान खियाबैए। ई सब पूरा एरिया हमर धांगल अछि। जखन फोन पे मे छलहुँ तखन ई सब पूरा एरियामे हमर लड़का सब काज करै छलै, इवन हमहूँ साथमे काज करै छलहुँ, तऽ पूरा एरिया हमर धांगल अछि। आ इम्हर अयला पर ई नहि बुझाइत रहै छै कोनो अनजान जगह पर आबि गेलहुँ। ओना तऽ बिहारेमे कतहु नहि बुझाइ छै कि अनजान जगह पर आबि गेलहुँ, सब अपने लागैत रहै छै। लेकिन इम्हर सब पूरा एरिया घूमल छी तऽ पूरा लागैए कि अपने जान पहचानके एरिया अछि, हमेशा एतहि रहै छी। आ जगहो बहुत अहाँके खूबसूरत जगह देखिए सकै छियै, दुनू तरफसँ पेड़ पौधा अहाँके लागल अछि, बस बीचमे गाड़ी चलि रहल अछि। जगहो बहुत खूबसूरत छै। तऽ बाबूबरही अपन ऑफिस पर पहुँचऽवला छी, आओर किस्मत हमर एहन खराब अछि कि मोबाइलके बैटरी 5% छै, आओर पावर बैंक आओर चार्जर सब लायल छी, लेकिन पावर बैंक आओर चार्जर दुनू चार्जमे लगाकऽ छोड़ि देलहुँ नीरज भैयाके ओतऽ, आओर भूलि गेलहुँ लेनाइ, तऽ ओ छै नीरजे भैयाके ओतऽ। तऽ भऽ सकैए एखनके बाद से वीडियो शायद नहिए बना पायब। ओना देखै छी अगर दीपक भैयाके पास हेतै हुनकर आईफोनके चार्जर तखन तऽ ठीक छै, चार्ज कऽ लेब, नहि हेतै तखन तऽ कोइ बाते नहि। चलू फेर देखै छी, आब किस्मत खराब छै तऽ की कहि सकै छी ओकरा। तऽ फाइनली बाबूबरही से घर आबि चुकल छी। दीपक भैयाके सामान छलै हुनकर गाड़ी पर लोड करवा कऽ ओहो चलि गेलखिन अपन सामान वगैरह लऽ कऽ। ओकरा नीरज भैयाके ऑटो पकड़ा देलहुँ अहाँके किशोरीलाल चौक से, ओ ऑटो पकड़ि कऽ गेलखिन हँ घर। सुमन भैयाके हुनकर घर छोड़ि देलहुँ हँ, तऽ हमहूँ घर आबि चुकल छी। घर पर एलहुँ हँ, ओकर बाद मस्त गृहमंत्री चाय बना कऽ देलक हँ, चाय पीलहुँ हँ, आओर पंखा उंखा लगा कऽ मस्त बैसल छी अहाँके घरके बाहरमे, मतलब अङ्गनामे, किएकि गर्मी बहुत तेज छै तऽ अन्दरसँ बढ़िआँ बाहरे लागि रहल छै, तऽ अङ्गनामे बैसल छी। कनी कालके जायब बाद जायब, फ्रेश होब, ओकर खाना पीना खायब, व्लॉग एडिट करब आ सुतब। चलू फेर कनी काल बैसल छी, कनी मौज उठाबै छी अङ्गनाके। तऽ फाइनली फ्रेश त्रेश भऽ गेलहुँ हँ। फ्रेश त्रेश भेलाके बाद बैस गेल छी खाना खायके लेल। आँखिमे नींद दिख रहल है, बहुत तेज नींद लागल अछि। आओर आइ जे रास्तासँ हमसब, हम जेनरली आबै छलहुँ डेली बेसिसपर सौराठ होइत, पखरौनी सौराठ होइत, तऽ एखन दूध देबयवला अंकल आयल छलखिन, पंकज अंकल। डेली हमरा ओतऽ गायके दूध आबै छै आ वएह दै छथिन। तऽ आइ तऽ सवेरे निकलि गेल छलहुँ, जाइके छलै बाबूबड़ी तरफ, तऽ निकलि गेल छलहुँ। अखन कनी कालमे पहिले जखन दूध देबयवला आयल छलखिन तब मिललखिन हँ, तऽ वएह बता रहल छलखिन कि एते सवेरे केना आबि गेलहुँ बौआ। कहलहुँ चचा आइ हम दोसर रूट पकड़ि लेने छलियै, आइ ऊपरसँ आयल छलहुँ हम मधुबनियो, तऽ रहिकावला रूटसँ आयल छलियै। मतलब रहिकासँ सीधे अहाँके जीवा चौक होइत पखरौनीवला रोड नहि पकड़ने छलियै। तऽ कहलियै कि दोसर रोडसँ आबि गेलहुँ। तऽ अरे की कहै छी अहाँ, जे रूटसँ आबै छी जनरली ओ रोडपर आइ भयानक एक्सीडेंट भऽ गेलै, स्पॉट डेथ कऽ गेलै। एगो लड़का इम्हरसँ बाइकसँ जा रहल छलै आओर उम्हर ट्रकवला आबि कऽ डायरेक्ट ठोकि देलकै। तऽ कखनो कखनो कहै छै ने कि किस्मतके आदमी तेज होइ छै। आ वएह साँझके समयमे हम आबै छी जनरली, आ वएह साँझके समयमे एहन घटना भेलैए, लगभग 6 6:30 बजेके आसपासके घटना छै। तऽ वएह कहै छै किस्मतके कखनो कखनो आदमी तेज होइ छै। ओना जरूरी नहि छै कि सबके साथ भऽ जाए, लेकिन हँ भऽ सकै छलै, किछो भऽ सकै छै। लेकिन सब चीज ठीक ठाक छै, नीके नाथ घरपर छी। गृहमंत्री जी एखन खाना देलखिन हँ, खाना खा रहल छी। खाना अछि अहाँके रोटी भुजिया अछि, बैगनके सब्जी अछि, अचार अछि। साथमे गृहमंत्री जी हमर खा रहल छथिन, ओ चावल तावल खा रहल छथिन, हुनका चावल नीक लागै छनि तऽ ओ चावल बैगनके सब्जी सब खा रहल छथिन। चलू फेर खाना खा कऽ उठै छी, ओकर बाद ब्लॉग एडिट करब आ सुतब। अहूँ सबके आइके लेल गुड राइत। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव। हमर दुर्गा बेटी हमर परेशान भऽ रहल है, देख लियौ। हुनका ब्लॉक कऽ देने छियै चारू तरफ से। एक जहिया से ऊपर से नीचा गिर गेलखिन हँ तहिया से एनाही तकिया से घेर दै छियै कि गिरथिन नहि। चलू फेर गुड राइत। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।